सखीके फोन एलै हँ, ओना तऽ नहि फोन करै छथिन। देखियौ। हँ सखी, की हाल चाल? अच्छा, हँ हँ, हमहूँ सब बड़ बढ़िआँ छी। आइ याद पड़ि गेलहुँ? हँ हँ हँ, से तऽ होइते छै, दिलमे सबके रहिते छै। हँ, सबके अपन निजी व्यस्तता रहै छै। अच्छा अच्छा, कहू। अच्छा, की केना छनि से कहू। ओ कतऽके छथिन लड़का? अच्छा, अहीं लगमे रहै जाइ छथिन। हँ हँ, से तऽ अहाँ दब देखेबै, बियाह करै वाली तऽ छैहे, हमहूँ करबे करबै। हँ, मांगो तांगो रखने छथिन? नहि, अच्छा। हँ, धन सम्पत्ति बड्ड छै। यै सखी, की कहब, अहाँसँ तऽ कोनो गप नहि छुपबै छी। धन सम्पत्तिसँ हमरा नहि आब कोनो मोह माया यऽ, बुझलियै? भगवान हमरो सबके तऽ कमी नहि देने छथिन। बाप जान उपछि कऽ धन सम्पत्ति पर देलक, कोनो सुख नहि धन सम्पत्तिके। जे एक दू गोटा गाममे छै ओकरे भोग छै। हँ, अपनाके बात बुझबे करै छियै, सरि बारू जाय गोतिया नहि खाय, आ जे एक दू गोटा रहि गेल छथिन गाममे अपन सबटा भोग। तैँ हमरा होइए कि जे नहि धन सम्पत्ति रहै नहि रहै, एगो परिवार मनुख रहै आ एगो लड़का आ हम करी। हँ, आ देब लेब लए कहलहुँ, पहिले केओ नहि आब कहै छै दहेज लेब। आ जहन अहाँ बातचीत कऽ लेबै तहन कहतथि हमरा ओहि पुतोहके 10 तोला सोना आयल रहए, हमरा ओहि बेटाके ई गाड़ी देने रहए। ईसब समस्या भऽ जाइ छै ईसब।